बाबा। हाँ। अहाँ खाली हमरा सब दिन खाली सेवा पानी करवा जे हमरा सिखाबे ना। अरे सिखबै अहाँके समय पर न सिखायब। ए कहिया सिखायब? हम बूढ़ा भऽ के मर जायब तब सिखायब। अरे अभी हम गुरु है छी आ तरह तुरते हम मर जायब, अहाँ केहन बात कह रहल छी? हमरा पहिले सिखाबो। सिखाओ, अभी सिखा दू। चलू। हाथ गोर सरियाओ। जेना जेना हम कहब ओना ओना अहाँ करबै, ओकरे गुरु मंत्र कहै छै। अच्छा। बुझलियै? ओ ओ एना होइ छै से एना कोनो मंदिर भेलै? पुक पुक ई कोन मंदिर भेलै? अरे पहले पुक होता है, एना तब कोनो पाक मंदिर होता नहि है। छै। प्रणाम बाबा। बाबा कनि हमरा कनिया के देखियौ ने, 3.5 दिन भेल हन बियाह केला आ पेट में दर्द होइ है। नया दुल्हन के पेट में दर्द? हाँ बाबा, 3.5 दिन भेल हन। दर्द से बेचैन रहै छै हरदम, बड दर्द करै छै। 3 दिन 3.5 दिन बियाह के भेलैया। हमरा बुझाय बाबा एते सुंदर हमर कनिया है ना, कोई देख के कह देलक हन। हमरो लाग रहल है सेवक, एते सुंदर कोमल कन्या आ जिनका बियाह 3 दिन भेल आ तिनका पेट में दर्द, ये बहुत जुलुम बात है। से तऽ अहाँ बुझबै ने, अहाँ ढोंगी बाबा छियै कि असली बाबा छियै तऽ अहीं ने बुझबै। बाबा ई तऽ लंगूर के हाथ में अंगूर भेट गेल ई अगर हम सबके मिल जेती तऽ सब दिन हम हनीमून होइती हम सबके ना। कनि देखियौ ने बाबा। बुझ गेलहुँ हम जे एहिमे फॉल्ट की यऽ। दर्द करै छै से अहीं ने बुझबै, हम नहि ने बुझबै। अरे कनिया के तऽ हम देखबे करबै। हाँ। मेन बात है जे ई लड़का के देखबे के है हमरा। बाबा। 3-3 गो बियाह केलक आ ताहि पर कनिया नहीं रही, चौथा बियाह में हिनका सेहो परेशानी पेट भऽ में रहल दर्द भेलै बाबा। हम नहीं आब एकरा छोड़बै, केनतो रहि जाय बाबा, कुछो बाबा कऽ दऽ। हमरा तऽ एकरा में शक बुझा, हमरा घर बसा हमरो चेला शक बुझा रहल यऽ। उएह पेट में दर्द एकरे में कुछ गड़बड़ी हो। हिनके में गड़बड़ यऽ तब ने कनिया नहीं टिक रहल यऽ। बाबा एकरा अपना कुटिया में लाके इलाज कर देंगे तब ठीक भे जेतै। रोदा भी रुक ना, चुप ना, भऽ जेतै ठीक। देखियौ ने बाबा। बर्दाश्त करू, बर्दाश्त करू कनिया, बर्दाश्त करू। ई बाबा के दरबार में एलू हन, सब दुख अहाँ के हम पार कऽ देब, टेंशन नहीं लिअ। पहले अहाँ के हम घर वाला के देख रहल छी तब अहाँ के देखब। एम्हर आओ चेला। देखू बाबा। है सेवक, है चेला, है ई रास्ता तोरा दक्षिण जा रहल हो, दक्षिण से कट कर पश्चिम घुस गेलू। है तीसरा बियाह करे तीनों नारी तोहर नहीं टिकलो। हाँ है बाबा। चौथा आलो, चौथा भी बीच में आकर अटकल छो। है ई रहते ना करिश्मा बाबा। ई कुछ नहीं छो। है ना हिनका पेट में दर्द हो रहल हो, है हिनका तो गैस के बीमारी से चल रहल हो। गैस के बीमारी है? हाँ। है कोभर रात में तू एकरा के खिया देलही, ओहो में खीर पूरी। हम बाबा पूरी खेलकै छै। खलकै कि नहीं खलकै? हाँ। है दाया हाथ से तू खिबै छली, बाया हाथ से तोरा कनिया खिबै छलो, सत्य बात। बाबा। हाँ, हाँ, हाँ। ओकरा हाथ से केना पता चलते? अहाँ हमरा हाथ में न देखियौ, बीमारी हमरा भेल छी। है सेवक तू की जाने गेले, है हिनका पर मेन बात हम एकरा कनिया विश्वास नहीं करऽ वाला छी, कियाकि बीमारी हमरा छी। एकरा पेट में दर्द छै, हमरा कनियो के नहि देखियौ ने बाबा। गे बुढ़िया छोड़ गे। कनि हमरा कनियो के देखियौ। बाबा हमरा घर वाला के हाथ की देखै छियै, दुख हमरा पड़ल छी, पेट में दर्द होइ छी तऽ हमरा ना देखबै। रे दियो, रे दियो, रे दियो, रे दियो। जा दियौ ने बाबा एहिठाम। रे दियो। अरे बाप रे, अरे उसको झड़ा उड़ा मत, बाप रे बाप, झड़ा उड़ा फिरा के लाया कि नहीं फिरा के लाया? गेल रहै बाबा, बुझलियै तऽ नहीं भेल है। नहीं भेलै। देखलियै हम जाकऽ टॉयलेट में तऽ टॉयलेट खालिए छलै। बाबा अरे क्या खिलाया इसको? बाबा बुझते छियै शादी बियाह के घर में तऽ सब चीज रहे ना। सब चीज रहे है, पनीर छोला फलना चिलना अरे सब रसगुल्ला, प्रकार का खियलिए हिनका। पूरी कई तक कचौड़ी। उ रिएक्शन क गेला, उहे रिएक्शन पर अनेक प्रकार के गैस छूट रहल है। बाबा शांत कराओ बाबा यौ। बाबा। बाबा बेहोश भऽ गेलै। की भेल, मन नीक अइ? अहाँके मन हला है? आँय? हाँ, मन मिजाज दुनू हलगू। ठीक भऽ लगे है ना, तऽ छोड़ि दियौ बाबा के, रहै दियौ बेहोश, कोन जरूरी? जब ठीक भऽ गेली तऽ चलू। अरे बाप रे बाप! ए बेहुदा, उठो। बाबा, बाबा, कनी काल आए। बाप रे बाप! बाबा, अखनी तऽ हम स्वर्ग से लौट के आबि गेलियै और कनी के आगे जैती तऽ स्वर्ग में चल जैतियै। बाबा, ओकरा से जे की दुश्मनी छलियै अहाँके, हमरा था नहि। बाबा, ओकरा गैसके बीमारी रहितियै तऽ ओकरा डॉक्टर लगे ले जैतियै ने। आ एतऽ आके एहन एहन पाद मार लियौ, लम्बा लम्बा तोप मिसाइल जकाँ, हमरा तऽ दोनो गोरा एक बारमे भेल बाबा। अरे, शुक्र कर जे तऽ बेहोशे भेले। दूसरा रिएक्शन करतो तऽ पता न अपना दुनू गोरा के कहाँ उड़ा देतो रह। सही बात। यो, रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी, आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन आर.एम.पी मैथिली कॉमेडी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।